जे नाटक जे कऽ रहल यऽ घरमे से हमरा तऽ नहि हैत बर्दाश्त। की नाटक करैए? आयो खेनाइ देलियै लऽ कऽ तऽ लऽ कऽ सीधा थारी फेक देलकै हन झुमाए कऽ। हँ छलै ओतहि बैसल छलै नेंगराके काकाके घरवाली आ ओ देखलकै हन लीला। पूरा घरमे हमरा भाते भात छीट कऽ राखि नहि ओ माछ खेतै, ओकरा दियौ रहु माछके टुटिया आनि आनि कऽ। काम कमेतै नहि खटेतै आ दोसर कमाइ पर फुटानी जे करतै। हँ तऽ फेर हमरा नहि किछु बादमे कहब। आइ आबै छै तखन ने, एखन आबै एतै तकर बाद हम ओकरा बतबै छी। ठीक छै, राखू। कहलहुँ ने हमरा दोसर लगमे बेज्जत। कथी हम बेज्जत केलहुँ? सएह तऽ नेंगरा कथी बेज्जत बहू केलहुँ? छलै बैसल, ओ तऽ जेतै ने 10 गो लोक लग बाजै लेल। हँ तऽ सब अहाँके चालि पर, सब अहाँके चालि पर। मतलब हम कतऽसँ अहाँके माछ खुआएब, मटन खुआएब? नहि, अहाँ से कथी मांगि लेलहुँ? माछ सएह तऽ माछ के कहै लेल छी। एक हफ्ता से अहाँके बोलि रहल छी। हँ अहाँ जे खेनाइ के जे भात के दशा केलियै हँ। हँ तऽ एनते फेंक देबै। के हँ, फेंक बेचत? देबै एनते। नौकर छी अहाँके? हँ तऽ अपन जानू, हम फेंक देबै आब अपन एनते। जानू यौ, नौकर बहुत नहि छी अहाँके नौटंकी देख लेलहुँ माने नौकर नहि डेली छी। खाली दालि भात चोखा, दालि भात नौटंकी अहाँके हम सब्जी देख लेने खा छी। खा के अहाँ हम हमर की थेथर हो नौटंकी गेलहुँ देख खा खा के। खा खा कऽ थेथर भऽ गेलहुँ, तैयो कहाँ होइए जाय काम करी गऽ कमा कऽ, तैयो अपने कमा कऽ खाउ गऽ माछ मौस एते एहि लेल हमरा माने दुख दै छियै, नहि कमाइ छै ताहि लेल। हँ ताहि लेल 72 हाथ के जी अहाँके नमरल यऽ। हँ हमरा अपन जीके बात समेट कऽ राखि लिअ। हँ, अहाँ जे खाइ छियै तऽ हम चोरा चोरा के कला खाइत रहै छियै। हम की खाइ छी? आ माछ हम मांस बना माने कऽ चोरा हम जे चोरा कहै खा छियै लै तऽ छियै? लागि जाय अहाँके। हँ आ खायब नहि अपना जानू घरमे भैया, कमाइ पर। जानू भैया पैसा नहि भेजे। तऽ भैया जे पैसा भेजै छै सबटा अहींके चटा दी? हँ सबटा अहीं चाटि तऽ खाय जायब? लेल भेजे ने तऽ खायमे से हमरा दो, हम मछली ला दे। कतऽसँ देब? नहि देब हम। दाबी यऽ कोनो दने छियै कमा कऽ? नहि, एहि लेल हमरे दने कमाइ छियै पड़त कमा करै कऽ? छै अहाँ कमाय के करै छियै, हम हमरा घरवला कमाइ तऽ हम नहि करी? जाउ कतहु काम तऽ रोज करू। रोज, हँ तऽ रोज रोज कहै छी। आँय हँ तऽ काम कतहु करू, तकर बाद अहाँ रोज माछे खायब। हँ तऽ हमरा काम के पीछा लागल, हम कमाइ या नहि कमाइ, अहाँ से की मतलब? हम नहि आँय? देब खाय लेल, नहि देब खाय लेल। हँ नौकर तऽ थोड़े एनते छियै फेकब हम। आ कथी तऽ फेकबै यौ? थरिया लोटा कथी सब फोड़ि फेकबै? देब। 10 गो लोकके कहि कऽ चुरबा देब। हँ जाउ ने, बुझलहुँ ने? कहि तऽ देलियै 10 गो नेंगरा लोकके कहि नेंगरा कऽ के चुरबा देब। कनिया के। हँ से कहि देलहुँ भाइयोके। हँ, पूरा गाँव शोर करू ने। भाइयोके कहि देलहुँ, पूरा गाँव शोर करू ने। शोर करै छी अहाँ, मछली हमरा लेल की कऽ टान रहल छी? शुद्ध मन से ला देते तऽ एते झगड़ा नहि होइते। आ अहाँके झूठे के डर हमरा अइ। पर माने एगो में दूगो लगा के अहाँके भैया डर अइ, अहाँ के लाट साहब छियै ने, कमा कमा कऽ कते दने छियै। अहाँ कहलियै कि अहाँके हम बस माछ आनि कऽ खुआ देब। हँ तऽ डर होइ हँ छै तऽ ने। एनते फेकायत, एनते हँ तऽ फेकायत ने। फेकायत नहि तऽ रातिसँ सधियो जायब ने, रातिसँ देबो नहि करब खाय लेल, बुझलहुँ ने? हँ आ तकर बाद अहाँ देखै छियै अहाँके माने कते अहाँके तागत यऽ। अहाँके हुकुमत चले। हँ तऽ तहन की अहाँके चलतै? हँ तऽ भैया के हँ कहि देब ने, भैया के कहि भैयाके देबै। कहि देबै? भैया कहि दियौ ने, भैया छै हमर कि अहाँके? हँ भैया हँ की कहि देबै यौ? हँ तऽ हँ तऽ अपना मथी में तऽ राखि लेली तऽ हँ तऽ अहाँके ने रखबै ने, बात हँ मानब। सएह छियै, हमर घरवला छै हमर तऽ के रखतै? जेना अहाँ जेना कहबै रखबै? तेना तेना माने हँ तऽ मानबे तऽ करतै। कहियो के तऽ हमरा कोइ फायदे मानबे नहि। हँ करतै। तऽ धमकी दै छै ने तऽ अहाँके अपने हम तऽ कमेबै। लुल्ली नहि लागि गेल यऽ, बुझलहुँ ने? नहि लुल्ली हमरा लागि गेल रहितै ने तखन ई बुझतियै चल ज्यादा विकलांग हमरा छै ताना अथी नहि मारू, छियै। लुल्ली पकड़ि हँ लेन है। तहन हँ की तऽ जाइ देखियौ, अपने कमेबै, अपने जाइ छै जाउ दोस्त के दुआरे काम अपने कमाउ आ आ सब देखियौ सब कते दिन माछे होटल में खाउ। खेबै, होटल हमहूँ में देखै देख छियै कते लेबै। दिन हम माछे खाइ छी से।